एकरा की भेल रे? बाप रे बाप, कते बाप बाप करते आबै छै। अरे रुक ना, हमहू जेबे हे रे। बाप रे बाप, अरे रुक रे। की भेलो? कथी ल हल्ला करै छी एते? जखनी निकला लागै छै रुक न रे रुक न, सब ना कामे रहै छौ तोरा की? अरे रुक ना, हमरा बाजार के काम छै हे रे। आरामे से या आरामे से तोड़ते आबै छी। सब दिना त तू हमरा चूना लगबै छी बौआ रे। आइ तोरा हम तेहन के ठकबो आ तेहन के चूना लगेबो न जे नानी याद चलि एतै। तू पैसा हमरा भिड़िया बदे ने डुप्लीकेट पैसा। आज तोरा पता चलतो है। ए चुनु कैले से तू बाते न बुझै छी यार। हट चल उधर। गाड़ी स्टार्ट नै छै, फाइन के बैठ रहली। अरे स्टार्ट कर ने। चाबी नै छै रे? चाबी छै त की भेल? किक मारै छै स्टार्ट नै होइ छै। त मार ने। उतर भी त न, गाड़ी एते एते भारी छै और तू बैठ। ए तोरी रे, ले स्टार्ट करे के लूर छौ मोटरसाइकिल चलबै के। ले त तोरा कर त। ए बकनड़ आ छी रे। बल्ला त सब जहां निकला लागी कहियो कहियो तोरा एहन नै छौ जे काम नै रहै छौ बाजार क। काम नै रहै छै। आ बड़का भारी सरप्राइज करा देबो, चल न। सरप्राइज? हां से जोगार चल न, माला माल कर देबो, चलते पूरा है। लगेना छी गंजी आ गमछी, एहिमे कतऽ से एते टाका आ कथी के सरप्राइज? देखै नै छी हजारिये टा जे तोरा भौजी से ठेक के लेलियो रे। ले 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 ले, बैठ बैठ बैठ, गंजी लगा भैया। आब त गाड़ी एके बेर में स्टार्ट भए जेतौ। चल आ चल नहीं चल रे। बाप रे बाप, एकोटा गैंकी नहि आबि रहल छै। गीत जकाँ टुक टुक ताकै छै, न एनस आबै छै न ओनस आबै छै। शायद लग जाइ साइते खराब बुझाबै। शास्त्रीय जी में चला दे। चल ना चल अरे ना। हां क्योंकि अगर जीना अगर जरूरी है हां तो पीना बहुत जरूरी है। देखै छियै आब शायद लग जाइ बोहनी भए जेतै। रामलाल के साथ में की छै? अच्छा ले आए। बाप रे बाप, तू तो कलेजा के तार झनझना देली भैया। झनझना नहीं देबो, हन हने देबो। झनर झनर मारै छो शास्त्री जी यो। हाँ हाँ यो, हम तो गीत जकाँ टुकुर टुकुर ताकै छलियै और जानै छलियै हम जे हाँ जरूर एबै। और 3-4 दिन भऽ गेल रहै, आइ एलियै हम बड़ा खुश भेलियै। आउ वन पीबी गो। ए अरे लेवल वाला पिए पिए मुंह बकने गेलै। आइ कोदो वाला ने हाँ हड़ाई सीना मगज पर चढ़ जेतो यार। कोदो वाला? हाँ शास्त्री जी कोदो वाला महंगा पड़त कनी। कहै छै महंगा पड़तै छौ न। उल्टले बाजै छै रामलाल जी, प्योर कोदो के छी, कोदो के। 10-5 टका बेसिए लिए ना, अहाँ तऽ तते मजा करै छी ने शास्त्री जी। अच्छा अच्छा कोनो बात नहीं छै, हम जोगा के राखने छी अहाँ। दियो दियो एक बोतल। अच्छा ठीक छै ठीक छै। आनना चाहे भैया हमर पैसा गदगदा छौ न भैया गो। पैसा? अरे शास्त्री जी के दाम कते से पूछी ना। बात कर रही छी। बाज न, नशा चढ़लो नहीं, पहिने दुकान खरीदबी। कहै छी पैसा कते आनने छी? तोरा कते बेर देखली विश्वासे नै होइ छौ। नै छै विश्वास। बाप रे बाप, आइ लागै छै प्यास बुझेतै। भैया रुक रुक रुक, गर्मी लागै छौ कता। जल्दी जल्दी कर। आरो तोरी को एते महग केना हरा देली यो? आ नहीं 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 पी भैया बैठ। ए रे पैसा लगै छै। पैसा अखनी त तीरे पड़तो, लागल छौ कहाँ? शास्त्री जी जी भुजियो दियो ना। हां बाप रे बाप, ए गलास में लेने रे भैया को। अही पर बैठलिए का गमछियो कोन हेतै, चल पोखरि में धोइ लेबे कर। लगा ना देखो। ए कहियो जेना देखने नै छी यार, कहियो जे लोकल वाला छै, सर्दी गर्मी हटि के दे तू। झनझना दल को भैया को लगा निक से। लौन यो शास्त्री जी। हां ले ले ले। बाप रे बाप भैया, ई तोहर भेलो बहुत कड़ा छै, कनी रस रस पियब। हां ठीके कहलिए। लगा अरे रुक जाओ, जल्दी लेट नहीं करना। भाग तोरी के बहुत लागे छै तना अखनी। कते दिन का हम पियासल उठा न भैया भाग तू। बाप रे बाप अरे बाप रे अरे दुनिया हरदी उनु जाई रे भैया को हरदी गुण ने को दुनिया लागे जो घूमे छो राम हिलोर आप लागे छो चढ़ल छो भैया। तेरी यादें मिटाने को तेरी यादें मिटाने को पीता हूँ गम भुलाने को। तोरा भैया कते गम भेल छौ? तोरा भौजी के भौजी का भाग गेलो छोड़ का बड़ झगड़ा करी छे रो कथी ला? भैया अरे तू बेसी नहीं पीगी थोड़ा छार लग जेतो। तोहर लीवर कमजोर है तो बूढ़ भेली हमर तो अग्नि पूरा ताजा छै ना। आ गाड़ी हाँकबी ने तू रे? गाड़ी हाँक लेबै ना एक गाड़ी हाँक ले जी कोनो ना मुंह कान फूट जेते हमरा धिया पुता जे के कमा किए रे। भैया गाड़ी के तू टेंशन नहीं ले ना पीला के बाद भैया एकटा रोड दू दू टा देखाय छै कोनो पर जेबै त रोडे पर जेबै ना। जे रे मन फुरे से सब आई छी रे। शास्त्री जी हो हां एकटा सिगरेट दियो न भैया का हम तो नहीं पिए छे हमरा तो दारूए जिंदाबाद यो। ओ छोटका लेबे कि नमहर का? ए जय शरण और लेबी रे लेगो भरल छो मर। हां रामलाल जी सेटा बाबू रे जिमी साजी। हां कहू अहाँ के से हां अहाँ के दारू सर दुना में ने। हां सुन ना भैया सिलो मुझको पीना है पीने दो। अरे डैमेज डैमेज नहीं कहीं पानि पड़ि गेल ने ताहि दुआरे कनि सकल छै। हे कते दारू पीना छी कि मांस खेलही हे हे करै छी जल्दी लगान भैया। पैसा कते भेलै शास्त्री जी? ओ पियल भऽ गेल। अहाँ तऽ कोन तक ठेल देलियै हमरा। कहने चलू ने जे एना ओना नहि राखै छी हम। मानऽ पड़त शास्त्री जी अहाँके दारुओमे गुण यऽ। बहुत लेट से बुझलियै अपने। भैया धीरे धीरे दही बटुआमे हाथ दिअ पड़तौ ना। दूटा भुजिया एक सिगरेट और एक बोतल जमा मिला के 280 रुपया आई पिछला 551 टका। हाँ रुकू करै छी। हाँ से कहलू हाँ कान आना लाबू ना आरो मुड़िया मचारि देबै अहाँ। हे कहलू हाँ 280 टका हाँ 500 टका पहिलुको बा। हाँ 5 1 टका और शास्त्री छियै कि कथी छियै? 501 के हिसाब रहतै। ए हाँ रामलाल भैया अन्न से दान में बहुत पैसा भरि कऽ। अच्छा बुझलियै? हाँ कहलियै 1000 टका भेलै ओहो काटि लाबी ओहो काटि लाबी। बुझलियै? फेन पूछब अहाँ कते टका भेलै यौ भैया? 1000 टका भेलो। कते बा शास्त्री जी? 1000। ए एते गोड़ा के लेलियै तऽ देबे नहि केलियै अहाँके मामा नहि कए देबै शास्त्री जी। अहाँ की कहै छी? जते आदमी पी कऽ जाइ छै वएह बात सब कहै छै दै लए कोइ नहि आबै छै। भैया सिगरेट नहि पीबो हम पैसा दे ने कोना छौ पैसा? कते भेलै रे? कते निकाल ना माल निकाल हो माल निकाल ना कते से कते माल छौ भैया निकाल ना। हरियर हरियर देखै छौ गो सब जे लंदन के। अमेरिका अब जाए ले तोरा रह गेलो आ लंदन का अनली तू पैसा? बुद्धू बना देली तू हमरा। ई कोन पैसा छियै? है किसे बोतल ले गेला? सब नशा तोड़ देलिया लागि गेलै। ओए बेसी नशा लग गेलो त पानि पी लेबी दे हमरा एरबन ने ना। ओ बाबू शशि एगो मूर्ख आदमी हमरा बुद्धू बना दे जी। अहाँ सब महाबुद्धू बना देलियै हम। यो शास्त्री जी अहाँ के की बुद्धू बने? बुद्धू तो हमरा बना देल। तोरा कथी बुद्धू बनले रे? तेरी याद मिटाने को। बाबू के टाका सिगरेट पिए छी? हैं सड़ाए लगबै छै बेसी मातवर के बेटा दाग नहीं देगा। टाका पैसा चरन्नी अठन्नी। ए ई सब मजाक नहीं करू हमरा दुकान में, बुझले ना? ई सब पी पाएगा तकर बाद में चरन्नी अठन्नी दियन्नी करै छियै। हजारी निकालू हजारी। शास्त्री जी, शास्त्री जी जी, शास्त्री जी जी, जते पैसा भेलै हाँ हम तीरबै, बुझलियै? अहाँके हमर एगो काम करऽ पड़त। काम? हाँ। कोन काम यौ? एकरा जे छै ने घरमे लए जाइ छियै, बुझलियै? एकरा तेहन एकर कनिया से एकरा मारि खिएबै हम, एकर मायसँ से इएह बुझतै। ई हमरा मूर्ख बना देलकै, बुझलियै ने? अहाँ की करू? बाप रे बाप, झापो पर चढ़ै छै। हाँ बोलू बोलू बोलू। अहाँ की करू? हाँ एकर माय गेल छै खेत। अच्छा। एकर मायके जाकऽ कहब, हाँ बेटा तोहर दारू पी कऽ हाँ घरमे तऽ पुतोहके मारि देलको, हाँ बुझलियै? अच्छा। माय तऽ एते नाचले, बुढ़िया तऽ छै तेहने, हाँ डंगेते हमरा बाबू आत्माके सुकून भेट जेतौ गो। दू टुकड़ी आत्मा भए गेलो। मूर्ख आदमी हमरा ठकि लेलको। अच्छा अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। एक्शन। धर ना कनी मनी रे। शास्त्री जी जी लिया एते गोड़ा छै ना ककरो पीस ककरो बाबू ने पीस पीस तो अपने पीस नहीं पीस नहीं पीस। आनंदा रे तू धा दे हमरा एहन एहन पैसा डोर रोडो पर छीट this, पानि में बहा this. Shastri ji action. Shastri ji जी एक बोतल और दो। बात एक बोतल और ला। हम अहाँ की कहलू? कहिए कहि सठि गेलै। ए सठि गेला, सठि गेला नहीं भैया। पापा कहि के नहीं। एगो बात कहियो, पैसा तीर देले भैया, बुझली? आइ दुआ भैया के मूड बनल छौ। कहि ना भैया, लव करना छी बा? लव? हाँ ककरा कही लव रे? नहीं केना छी ग? अरे बाप जान लव हो न बुझे। लव करबी न भैया? बड़ मजा आबै छै लव करे में। तो कर ने दुनू गोड़ा। लड़का लड़का में लव होइ छै, लड़का लड़की से लव होइ छै भैया। अब हम करबो। एहि दारुओ से बेसी नशा होइ छै ओहिमे गो। तो चल ना साँझ का सब दिन के व्यवहार करबे तब कथी ले डीपी शास्त्री लेबे दारू पी ले। नहि बुझली? प्रेम से करऽ पड़ै छै कहि कहि कऽ, आ ई डायरेक्ट चढ़ि जाइ छै, ओ धीरे धीरे चढ़ै छै, बुझली? एक बेर करि लेबही ने मजा चलि एतौ। तो चल ना, कते मजा लेबही रे तू हमरा से? 5-7 टा जूता हमरा खाली मजे मजा मजे मजे। ऊ मजा नहीं भैया, टांग में लगबै वाला नहीं गो। दारू पीली पीली कथी भेलो? कथी भेलो? मजा भेलो ना, मजा भेलो ना, खुशी भेली ना, खुशी भेली। ओकरे कहै छै मजा। शास्त्री जी ये एकटा सिगरेट और दियो। सिगरेट पी ले गो, बुझली? तोरा भौजी से लव करऽ पड़तो। तोरा भौजी से? भाग। हाँ। हमरा भौजी से तू किया लव करबी? तोहर कनिया हमर भौजी भेलै न। हाँ हाँ तू ओए भौजी से लव करिया, बुझली? करबो। नीक से कहे कि हाँ जानू जानू हम अहाँ से बहुत प्रेम करै छी, बहुत प्रेम करै छी। अहाँ नहीं मिलबै सजे ते दिना बियाह भेला भेल कहियो न प्रेम करली। केली नहीं केली ना? कहियो न। आ भौजी से प्रेम करिया। शास्त्री जी से अरे बाप रे कति मन के बात हो जाए। आय हेले भैया। हां कबिन भैया लव ग। हां रे ओए मुंह झरब जी तो कनी अलग का हट रे। हां ले भैया गो। आय तोरा हम फाइट पर चढ़लियो रे। आय फाइट पर चढ़ली आय तू लव करेबा। आय तब चलतो फारम फार भौजी देतो कोर। ओए रे हां भैया तू ककरा से बात करै छी? रे दारू पीला से ककरा से बात करै छी? स्वर्ग भगवान से करै छी। चल न पैसा देली जा देलिए शास्त्री जी बात ले चल चल। तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को। ये हम अपना छोड़ा लेने जाइ छी। ना ना चल सोधली छोड़ो के सोधिया तू। अरे दुई मुट्ठी कनियो फेंक लेता, दुई मुट्ठी हमहू फेंक ले। चल चल। हां आगू शास्त्री जी जी बुझ गेलिए ना? हाँ बुझ गेलिए बुझ गेलिए। चल जाओ अहाँ काम करे ला। जाओ ना, टेंशन नहीं लिया मैं। केकरा ले जेबै? ओकरे माय ले। हाँ पूरा लगा बजा के कह। फिकर चिंता नहीं करू ना, हम जते छै ने नून मरचाई आदि सब लगा के कहू। मेरा घर में हम चितरा चितरा शायद हम फंसा सर ना बुड़बक बना बना हमरा ठीक ठीक। बुड़बक के ने महा बुड़बक अहाँ के बना देल। त अहाँ के मुंह देख के नहीं देख रहा है हम। जाओ हम देख छी। जाओ भैया। ए लन चाबी रे। चाबी बैठ ना पछाम चाबी तोरा नहीं मिलतो। मोटरसाइकिल बेच देबी हमर। सिगरेट पी पेट्रोल वाला गाड़ी चाय के लाग छै ओ। हम चलेबो गाड़ी रे। लव नहीं करबी कर जल्दी चल लेट है छै। बैठ। दारू नशा टूटबे नहीं करे। नशा ये प्यार का नशा, नशा ये प्यार का नशा। बाजार खसुआ हमरा दिन लगुआ कपर चरुआ की जनमल। तब हम लार निकलिए कनी घास काटलिए सबटा खेत घुरलिए। ई बाजार खसुआ हमरा की जनमलै नहीं जनमलै। तब हम सबटा खेतमे मक्का मक्की गहलिए सब पानि बहि गेलै। अब रौदमे तखनसँ हमरा तब एते घास काटलहुँ तऽ हम लार घिचलहुँ। अखनी धरि एकर थाह नहि छै। आइए जे भेटतै ने हमरा गर्रै मार दऽ एकरा मूड़ी हम कर दऽ तोड़ि देबै। बाजार बाजार खसुआ अहाँ के बेटा खेत कथी ले जात, ई लार कथी ले लाबत है? कि घर में माखन मिले तो बाहर क्या करे नंदलाला। तो नंदलाला नहीं, ई रामलाला छी, रामलाला। अहाँ कथी कहै ला हमरा चाहै छी हम नहीं बुझि सकलिए। तही दुआरे चलू बैठ के अहाँ के तब समझाबै छी अहाँ के बेटा के। चलू त चलू त चलू ना, बैठै छै त कहू ना हमरा, हम बुझि नहीं सकै। अरे बैठबै तब ने कहब, आगे खड़े खड़ी कहब अहाँ के। ले बैठू या कहू ना त की कहै ला हमरा चाहै छै अहाँ कहू ना। की कहब, कहल नहीं जाइए आ बिना बजल रहल नहीं जाइए। की कहब अहाँ के? फेर तऽ कहबै ने जे बैठलिए तऽ कोनो बात तऽ हमरा कहबै। देखू अहाँके बेटा जे ने ओ रामलाल ओकर नाम नहीं होना छै, ओकर नाम कृष्णलाल होना छै। जे राधिका सब के साथ में जे रास जे नचाबै छै अहाँके से होना चाहिए अहाँके, बुझलियै ने? अहाँके बेटा देखू नाम ये रामलाल आ काम बाप रे बाप नहीं पूछू नहीं पूछू, एहन एहन गंदा काम सब करिए। हमर रामलाल कहियो जिंदगी में ने गंदा काम कै सकते ने गंदा बात बोल सकते। अच्छा तो रामलाल अहाँके दूध जकाँ धोअल बुझा पड़ैए। जहिया बेटा के चाम छूटत नहीं देख के तहिया अहाँ बुझो। एना सुनू तखन से बहुत बात बजलिए। हाँ ओते घूरे के बात नहीं डायरेक्ट के की कह के अरे बात तेहने छै जे अहाँ के नजर में रामलाल दूध जकाँ धुअल या, लेकिन हमरा नजर में सबसे घटिया आदमी। अरे बाबा फिर कहबै तब ना बुझबै केना घटिया छै, कहू जल्दी कहू। दारू पिए या दारू दारू? हाँ ई बात कहियो हमर रामलाल दारू नहीं पी सकैया। और हमरा दुकान के हजारों रुपया बिल भए गेल या जे मांगे छी तो डांग पत्ता खोसि खोसि के आबैया देखबै लए। घर जेबै ना तकर बाद पता चलत कि अहाँके बेटा केहन धोअल। की भेलै घर में? अरे धोए देत है घर में जाके अहाँके पुतोहु ओकरा, बुझलियै? हमरा रामलाल के केना बुझा पड़ी अहाँके? हमर पुतोहु जिंदगी में नहीं धोआ सकतै। से देख लेबै अहाँ। एकटा बात बुझि लियौ, डीपी शास्त्री से आदमी डाँटि के बात नहीं करै छै, लेकिन हु हमरा से बहुत डाँटि के बात केलक। ओकरा कहि देबै रे डीपी शास्त्री से डाँटि के बात नहीं करिए, हिट के बात करिए। ये हम जा रहल छी। आइ यौ दारू पीना हेतै आइ तऽ घर में उ तहस नहस उठा देना हेतै। कोन ठीक छै, जाके तऽ देखऽ पड़तै हमरा ई कपर जरुआ हमरा ई बाजार खसुआ हमरा घर में नून नहीं तेल हजार हजार रुपया के भरमा भूसी। क्या मुर्गा बोलाय से कुकुरुम को, क्या मुर्गा बोलाय से कुकुरुम को, अंग्रेजी में सब कहे छे I love you I love you. क्या मुर्गा बोलाय से कुकुरुम को। अन्याय कहे छले छला, लेकिन बड़ी नीक बात हमरा सिखेल के धर फरेम बियाह कए देलकै, कहियो साँचे प्रेम नहीं खेल। आइ हम दिल से प्रेम करबै, साला प्रेम शुरू कतऽ से करबै सएह नहीं छोड़ा कर। मोबाइलो नहीं छै संग, थोड़ा फोन का अच्छा देखबै तखनी नैन में नैन मिलते ना प्रेम टकरा जेतै। आइ नहि टकरेतै तऽ कहियो नहि टकरेतै। ये ककरा प्रेम करै छियै? ये हमरा रहैत में अहाँके ककरा से प्रेम भऽ गेल? आँय कहू तऽ, हम नहि देखाइ दै छी अहाँके? हम छेबे करल छी तबो दोसर गोरे से प्रेम करै लए भीड़ गेलियै। हमरा तऽ लाजे भए गेल, लेकिन प्रेम तऽ खाना जे करेलक आइ शुभ मुहूर्त छै प्रेम छड़ा, लेकिन बड़ी नीक से कहलकै। छड़ाके बियाह नहि भेल छै ताहि दुआरे कहलकै। छौड़ा कहलकै आइ तऽ नतीजा लागि जेतौ। आइ प्रेम करै छै खला वदारतो है भौजी, आ बूढ़ियो आबै छै, रुकि जो। की भेल ये? की बाजै छियै ये? डार्लिंग इंजेक्शन हो। डार्लिंग? हाँ हाँ। कौबाई तऽ कहियो नहि सुनने छलहुँ अहाँके मुँह से। अहाँ कहै छै ने? हाँ कहू ने। एनी लगमे लगमे आयल छै, कहू ने। अहाँके हम आइ से प्रेम करब। प्रेम? आते दिना हमरा प्रेम नहि करै छलियै? अरे तेरी बाते नहि बुझै छै यार। कथी? कनी स्वीटेन पन प्रेम करबो, स्वीटेन पन। स्वीटेन पन कथी कहै छै स्वीटेन पन? कनी मीठा मीठा प्रेम। ये सुनू, जहिया से बियाह कर गेल छै घर में तहिया से तऽ प्रेमे तऽ करै छियै, कथी करै छियै? ओए ओकरा प्रेम कहै छै तऽ कथी कहै छै? हाथ में हाथ मिला ना हैया। आहा आइ दूरी जाबी से ये हां यार कन्ने की तोरा बड़ी मीठगर बात कहै छु। कथी ये? हां यहाँ जे छै ना धौर हमरा से हट के बात करू। यहाँ दारू पीना छियै, मुंह कम ने गन्हाबैया तब यहाँ एहन एहन बात बोलै छी। अरे दारू दारू सुन, दारू पिए दारू दुनिया पिए छै यार। इनियन कहै छी कथी कहू ने? एलियो ना। हां कौन धौर जा, मुंह कम ने गन्हाबै छै। की करू कपार हमर फुटल छलै ये। अहाँ तऽ छै मुंह गन्हाय के बात नहि करू। अहाँ तऽ कहियो ने दारू पिए छलियै, अहाँके के पियलक दारू ये? सेंट सीट ना जे सेंट दारू नहि पीने छी। हे हमे पागल नहि छियै, सेंट आ दारू के अथी नहि गंध नहि बुझबै। ओना सुन बात करै छी अहाँके दारू के पियलक कहबै हमरा? के पियलका? के पियलक? आ एहन एहन बात सब के सिखेलक ये? कहियो ने ओते दिन में हमरा एहन एहन बात सब कहै छलियै, प्यार करबो ई करबो। कनि हंस का कहू। हाँ कनि कैस का कहू। हाँ कनि कैस का कहू। बस नहीं तो क्या कहू है कहू देखू बेसी बोलू नहीं हमसे कह दे है देखी जा केना केना करै छै ई त अपन होश हवा मोन थै छै कि मुंह कान तोड़ देती एकरा हम। हमर तोरा कते गोल्डन बात कहै छी से तोरा मालूम छा? हमरा एहन गोल्डन बात सुनै के नहीं छै। यहाँ का की भ गेल ये की दारू पिए छी पी के यहाँ आइए दारू से। हां तोरा ऐसा बात कहवा? हां कहू ना कथी कहै छी? मैं आरू के नहीं कभी गांव में लोग आरू का नहीं कहबे कहू ना अल्लाह रकम ले कहू है नहीं कहू हमरा लाजी में आई जी कोई लाज कथी ले है नहीं कहबे ककरो यहाँ कहू ना ककरो ने कहि दे अपनी क्रिया अपने क्रिया ककरो नहीं कहबे ले लगू यहाँ है नहीं कहू हमरा ले कते गुदगुदी लगै जो पेट में। हम सुन एक बात कहै छी। हां आ कहू ना कोन बात छियै? ये लग मिया कोई सुन नहीं जे कोई दवा लोग कहानी कोई ना छै कहू ले कहू ना सुन ना। हां कहू कहवा है नहीं कहू जल्दी कहीं न पकड़वा कहबो कहबो करै छै त दाग तो आबैत हेतौ बुढ़ियो राधा सिखो मजा आयतै। ये कोन बात छै? लग मिया ना ये कहू ने कानू घर ना हलिया कहू I love you. दो खसुआ कहीं के नहीं त हम त कहै छली कोनो बड़का बात है त एहन बात जे सुन के एकदम खुशी हेबे त खुशी नहीं मिली ये खुशी की बा ई बात ने कैंपस पढ़े वाला टाइम में कहल जाय छै छोरा छोरी के उ उमंग रहे छै आ ई तीनटा चारटा जन्मा लेना चाहे अखनी कहै छी हमरा चल ना कैंपस एडमिशन कर लेबे दुनू गोड़ा। हे भगवान ल अच्छा ठीक छै कहियो त कम से कम नहीं कहना छलै एते दिन में I love you I त कहलिए। हां एबर गला गला मिलली ना अरे हमर बेल टूट दारू पी के आयल छै कि नहीं आ गला में गला मिलै छै लेरो चुब गेलै यार लेरो चुबेलिए यार कुछ नहीं ये हे भगवान। अरे सुन ले फिर हमरा दिए ना कथी जे ने कहै छी ना कहू ना कथी कहै छी? कहै छी त लग ना सुन ना। हां कहू ने ना ना ले ना अहीं लगना छी सुन दे ना भगवान ले हम चुमा दै छी लेकिन आँख मुनि के दाब हम चुमा। अरे बाप रे बाप I first day पर मेरा जिया ने मत गुरु ना फर्स्टे या प्यार करे छी लास्टे तोरा क्या दब एले काली चरण आप चलते you बाप रे बाप बुढ़िया एले डंगेबे टा तरीका तो हर गाल खराब किया लगो जाय का दूर अहूं के गाल आइ काल्हि बड़ खरखरा भ गेलियै कथी लगबै छियै? बाबा गे करिया मरचा गे गे करिया मरचा आ तू कबाब में हड्डी बनी ले लिया हरदम धोखबैते रहे छै यार। हमरा ठक के ले गेलो बाजार डीपी शास्त्री के दुकान में बुझली ना आ दारू अंगूर पी को मुंह सिंगी ना मुंह तब हम कहै छै तोहर सब चादर पनी सिखबै छौ हे सूरज प्रेम में देखली भैया केहन मजा छै प्रेम। अरे लाल भागल पछाड़ी देखी लालो भेल छै रे। नहीं भेलो काकी नहीं भेलो। अरे कही ना नहीं केना भेल भागरी को हमरा ना तो भागरी को हमरा ना और दया काकी ओ होला कहै छै हमर 1000 दारू हमरा घर में नून नहीं। का जल्दी बोल मैं गई थोड़ा गई ये पैसा दिन और किने गई लिए गई बीजे और रंग में मुंह में थूके डाबे या कहै तू साँच बात के सुपत बात बोल दिव्यो शास्त्री कहै छला जल्दी बोल सुपत बात। अनंता का फुसला के ले गेलिए कहलिए जे हमरा जे छै से दारू पिया हम पता खोजने रहिए पैसा कहलिए छियै ई आ ठेक लेलिए ओतऽ तई थोड़ा लगाए लगल कहू के मैं हम टांग ने बुझ हम तो भैया कपार मुंह गन ओ बाबू गन कान पकड़ के उठ बैठ। ए पकड़ ना बैठ। हां पकड़ू उठू बैठू उठ के बेर 3 बेर 1 2 3 और ए करम तू तोरे हर पी दारू कहियो न कहियो न जिंदगी में हमें मर जेबै तहु चलो हमर मैं मर जा हम दारू नहीं पीबे गो हम मर जे तकर बाद पीबे गो मर जे तकर बाद पीबा अत या त आइए तोरा ढोक के हम बनेबो। अहिना अहिना में दारू पिया सब दारू पी ले छै गजरिया भांग दारू बियर आ निक निक छोरी सब के पटिया ले छै। कहियो जे बात सब नहीं कहने छलै से बात सब कहै छलै त दारू पीने छलै त हमरा खुशी लगै छल जे कहियो निकल के से आइ कहै ए तब तू चुमा ले छली सट सट के। चल घर चल चल घर चल जहने हुँ तहने हुँ। ये सरनी कहाँ के भीतर जो कोठी अंगना में प्रेम करे हमार अंगना जना छी झाट का तो सोच के देबो घर।